पहिने उठू ने बैठू ने। आय हम नहीं लागे बाबू भरि दिन तऽ सुतले रहै छै, अखनियो तऽ काम छै तऽ उठू। तऽ उठबै ने कहू ने कथी कहै छै हम नहि। हे उठू ना, ये नहीं नहीं करै छै ने तऽ हमरा नहि नीक लागै छै। उठू उठू, हे गप मानि जाउ, उठू उठू। पाबनि छै नहि बुझै छै की बात है? बैठू कहै छी। ओंघी लगै फेर कहै छै ओंघी लागै छै। एना सुनू ने हमरा गप सुनू ने, जितिया पाबनि नहि छै, अहाँ हरदम जे सुतले रहबै तऽ बाजार के जेतै सामान सब आनि देलक से कहू तऽ? छोड़ दियौ काल्हि लाबबै, नींद लागैया। उठू ने उठू उठू, नहि सुतू अखन, नींद नहि लागै छै। देखू टाइम कते भेलै से देखू तऽ पहिने। आइ बड रौद छै, छोड़ दियौ काल्हि लाबि जायब। भैया हमरो टा गप तऽ मानि लिअ, जाउ काल्हि जितिया पाबनि छै बुझलियै, सब लोक पाबनि करै छै, हम नहि करबै पाबनि? मानै लए तऽ अपने के मानै मानै छै के मानै छै ने, मगर अहाँ हमर गप नहि मानै छी की? ये जाउ बुझलियै, लोग झिंगा पत्ता काल्हि पोखरिमे लेहेतै चढ़ेतै, पाबनि छै जितिया पाबनि। नहि खैर यऽ नहि तेल यऽ, खैर तेल चढ़बै छै। कहाँ छै जे लाबि देबै? पैसा नहि हेतै। हमर बात सुनू ने, एते चीज कहै छी लए कऽ आबै छै, सेब लए लेब, केरा लए लेब बुझलियै, तेल लए लेब, अगरबत्ती लए लेब, सुपारी लए लेब, पान लए लेब बुझलियै, और कुछ खैर लए लेब, सब कुछो लए कऽ एते लए लेबै तऽ भए जेतै ने। हाँ तऽ वएह चढ़ै। झिंगा पत्ता केना कहलियै? झिंगा पत्ता तऽ हमरा बाड़ी मे ए भेलै। और एकटा चीज रहि गेल, दूटा चीज, दही लए लेब, चीनी लए लेब, चूड़ा लए लेब, वएह सब चढ़बै छै, सकरो लए लेब बुझलियै। मगर जाउ जल्दी लए के आयब की छै? 100 टाका भए जेतै ने? 100 टाका यऽ, एते इतना से कमबै छी से की करै छै? और चीज मे सठै छै ने, और चीज मे सठै छै। लिपस्टिक जे लगा दै छी तऽ ओहिमे नहि जाइ छै। अरे बा एके दाम नहि देने छलियै तऽ एते दिन से जे कमबै छै। अच्छा हेतै बाबा, लाबै छी। हे जाउ बुझलियै, सब सामान लए के आब। रुकू ने दै छी झोरा तऽ भैया लिअ, यहाँ मे सब सामान नेने आब बुझलियै। ओते सामान एही मे अटि जेतै? या कते सामान छै कहै छै 100 रुपया छै तऽ कमे के लए लेब। अच्छा ठीके छै मगर हे हाँ जाइ तऽ जाइ छै, मगर पाबनि जे करै छै तऽ ओना पिन्हल साड़ी से नहि कहै छै, मगर एकटा साड़ियो लए लेब। साड़ियो? तऽ साड़ी नहि हैत लेल? साड़ी जितिया के बाद लाबि देबै तऽ नहि हेतै? जितिया पाबनि मे पिन्हबै साड़ी नहि। अच्छा हेतै बाबा हेतै। तऽ जाउ जल्दी लए के आउ। हे जितिया कथी पाबनि कहै छै करै बैस छै के केकरा? कहू। जितिया पाबनि करै छै केकरा लेल? ककरा लेल करै छै? अपना धिया पुता लेल करै छै, ककरा लेल करबै? अहाँके माय अहाँ लेल करैया ने, वएह तऽ हमहूँ अपना धिया पुता लेल करै छी। सब चीज जोड़ै छी तऽ लाबबै हम आ करै छी धिया पुता लेल कि हमरो लेल किछु करबै? अहाँके की करब? आर केना नहि करबै? जितियो टा पाबनि तऽ धिया पुता लेल करऽ दियौ, अहाँके तऽ सब दिन करिते छी तैयो नहि होइया। हे हमर लेकिन बड़ी बुधियार छै। बुधियार नहि छै तऽ कथी रहबै? हे अपने तऽ टांगे हाथ अहाँके नमहर यऽ, नहि तऽ आँखि मे राखे वाला लोक। ताहि दुआरे भोरे उठि सुति कऽ अहीँके दर्शन करै छी। आइयो तऽ पाबनि के सामान सब आनि दियौ तब ओते फकरा पड़ैत रहबै। जाउ। अच्छा ठीक छै हेतै बाबा हेतै। जाउ चलि देलखिन, कतबो एकरा सिखेबै तैयो नहि छै सिखेबै। ले।